प्रणाम करै छी सब गोटेके। आइ हम अहाँ सब लेल मधुश्रावणी पंचमी पाबनिके दोसर दिनके कथा लऽ कऽ हाजिर छी। आइ हम अहाँ सबके दोसर दिनक कथा सुनायब, लेकिन एहिसँ पहिले हम अहाँ सबके ई कहऽ चाहै छी कि जे सब पबनैतिन छी, जे सब पूजा कऽ रहल छी, जे सब हमर कथा सुनि रहल छी एखन ई चैनलपर, से सब कथा तऽ बादमे सुनम सुनब, कथा बादमे होइए, लेकिन अहाँ सब कथा सुनऽसँ पहिले बिनी आ दोहा सुननाइ नहि बिसरब। हाथमे केचुआ लऽ कऽ कथा सुनऽला तऽ बैसबे करब, लेकिन ओहिसँ पहिले हमर चैनलपर जे बिनी अइ से बिनी अहाँ सब 3 बेर सुनब। बिनी सुननाइ अनिवार्य अइ। कथासँ पहिले 3 बेर बिनी सुनैया पबनैतिन, तखर तकर बादे कथा सुनैया। आओर जखन अहाँ सब पात लिखऽ लागब तखन हमर जे दोहा सब अइ से दोहा सब जरूरे सुनब। फेर कथा सुनला जखन भऽ जायत, जखन पात सब छिड़ियाबऽ लागब तखन अहाँ पात छीटऽ कालमे सेहो हमर दोहा सब जे अइ से दोहा सब सुनि लेब। दोहा बिसहरा लिखऽ कालमे जखन पातपर लोक बिसहरा लिखैए तखन सुनल जाइए आ जखन फूल छीटैए तखन लोक अपन ई दोहा सब जे अइ से सुनैए। तैँ लऽ कऽ हम अहाँ सब लेल दोहा सेहो दोसर वीडियोमे रखने छी, अहाँ सब दोहा ओहिमे सुनि सकै छी। आओर एकटा बात, जखन अहाँ सबके पाबनि पूजा भऽ जाइए समाप्त आओर जखन अहाँ सब दीप बुझाबै छी तऽ ओहू कालमे एकटा बिनी होइए दीप दीप हरावला, ओहो हमर बिनीमे अइ लास्टमे। अहाँ सब दीप बुझाबऽ कालमे ओ पढ़िकऽ तखने दीप बुझायब। ओ बिनी बिना पढ़ने अहाँ सब दीप नहि बुझायब। जखन अहाँ सब दीप बुझाबऽ लए बैसब तऽ ओ बिनी पढ़ि लेब। अखन पूजाके बाद तऽ दीप बुझेबे करैए, फेर साँझ होइए तऽ फेर दीप लेसाइए पातिलके, तहन फेर साँझ कोबर होइए, गीत सब होइए। ओ सब भेला बाद जखन सुतऽ जाइ छथि तखन तखन सुतऽ जाइसँ पहिले दीप फेरसँ बुझाबऽके रहैए। फेरसँ अहाँ सब दीप बुझाबऽ कालमे वएह दीप दीप हरावला बिनी जे अइ से फेरसँ चुटकी बजा कऽ 3 बेर पढ़ि कऽ तहन अहाँ सब दीप मिझा कऽ तखने अहाँ सब सुनब सुतब। रातिकऽ बिना बिनी सुनने नहि सुतब। बिनी अहाँ सब 3 बेर सुनि लेब दीप दीप हरावला तखने अहाँ सब सुतब। ई मधुश्रावणी पंचमी पाबनिके एकटा नियम अइ, इहो नियमके पालन केनाइ जरूरी अइ। तऽ चलू आब हम अहाँ सबके बेसी समय नहि लै छी, आब हम अहाँ सबके दोसर दिनक कथा सुनाबऽ जा रहल छी। तऽ चलू आब दोसर दिनके कथा सुनू। दोसर दिनक कथा बिहुला आ मनसाके कथा। मनसा महादेवक मानस पुत्री छली। ओ जनमिते युवती भऽ गेली। नाङट रहला के कारण हुनक लाज के रक्षा हेतु साँप हुनका देह मे लपटाय गेलनि। ई सब सँ गौरी अप्रसन्न भऽ गेली। तेँ हेतु मनसा के कैलाश त्यागि अन्य जाय पड़लनि, दोसर जगह जाय पड़लनि। महादेव के कृपा सँ ओ मृत्युभुवन चलि एलीह। हुनका इच्छा छल जे लोक सब हुनका पूजा करय। ओहि समय मे मृत्युलोक मे चन्द्रधर चन्दू नामक एक पैघ सौदागर रहय। पैघक देखाउँसी आनो लोक करैत अछि, तेँ मनसा के मन मे भेल जे पहिने चन्दुए हमर पूजा करय त देखा-देखी आनो लोक सब हमर पूजा करय लागत। चन्दू महादेवक परम भक्त छल। ओ महादेव छोड़ि आन देवता के पूजा करऽ लेल नहि गछलक। ओकर उत्तर छल जे दहिना हाथ महादेव के देने छियनि हम, बामा हाथे हम अहाँ के पूजा कऽ सकै छी। मनसा के ई नहि जँचल। ओ तमसा गेली। चन्दू के छओ गो बेटा के ओ साँप सँ डसबा कऽ मारि देलनि। चन्दू के बुढ़ारी मे पुनः एक बेटा भेल। हुनको टीपनि देख ज्योतिष कहलक जे इहो बेसी दिन नहि जीताह। हिनका विवाहक दिन कोबरा मे साँप डसि लेत। चन्दू अत्यन्त दुखी भेलाह, किन्तु साधन कोन? ओतऽसँ चुपचाप अपन आबि गेलाह। ओ बेटाके नाम लक्ष्मीधर बाली लखन्दर पड़ल। लक्ष्मीधरके छबे मास भेला पर चन्दू अपन पत्नीक जिद पर एहन कनियाँसँ विवाह कराय लेल प्रस्तुत भऽ गेलाह जकर टीपनिमे चिर सोहागिन योग छल। ओ पहाड़ पर एकटा एहन कोठा बनबौलनि जे सभ दिससँ निमुन छल। बिज्जी आ बिढ़नीक पहरा पड़ल जे ओहि परोपट्टामे कोनो साँपकेँ नहि आबऽ देत। ओही कोठामे लखन्दरक विवाह 12 वर्षक परम सुन्दरी आ सुलक्षणी कनियाँ बिहुलासँ भेल। जखन ओ कनियाँक संग कोहबर करैत रहथि तखने कोनो बाटे एकटा साँप आबि हुनका डसि लेलक। लखन्दर तत्काले मरि गेलाह। लोक सभ हुनका संस्कार लेल गंगा कात लए गेल। बिहुला परम सती छलीह। ओ स्वामीक संग श्मशान घाट चलि गेलीह। लोक सभकेँ ओ मुर्दा गाड़य नहि देलनि। लोक सभकेँ मुर्दा गाड़ल नहि देलखिन। ओ सभकेँ कहलखिन जे हमरा जेना होयत तेना हम हिनका जिया कऽ रहबनि। बिहुला केरा के थम के एकटा नाव बना ओहि मे मुर्दा संगे अपनो बैस गेली आ गंगा मे नाव के भसिया लेलनि। लोक सब बहुत मना केलनि लेकिन जिद देखि अंत मे लोक हुनका अपना भाग्य पर छोड़ि देलखिन। ओ बिना अन्न-जल के गंगा मे मुर्दा संगे कए दिन तक भसियाइते रहली। मुर्दा के मांस गलि-गलि खसय लागल धीरे-धीरे। केरा के थम सेहो सड़ि क टूटय लागल। भसियाइत-भसियाइत ओ बेढ़ प्रयाग पहुँचल। बिहुला ओतय त्रिवेणी घाट पर एक धोबिन के कपड़ा खींचैत देखलखिन। ओकरा संगे एक चिलका छोट बच्चा छल। ओ चिलका धोबिन के कपड़ा खींचऽ काल मे दिक्कत करैत छल, परेशान करैत छल। बीच-बीच मे धोबिन के नुआ खींच लैत छल। अन्तमे धोबिन ओकरा जानसँ मारि कऽ खींचल साड़ी तरमे झाँपि देलक। फेर जखन कपड़ा खींचल भऽ गेल तखन चिलकाकेँ जिया कऽ ओ ओकरा चिलकाकेँ काँख तर लए माथ पर नुआके मोटा उठाए घर विदा भेल। बिहुलाकेँ भेलनि जे एहि धोबिनसँ हुनकर काज भऽ सकैत छै। ओ ओहि दिन ओतय रुकि गेली। दोसर दिन जखन धोबिन फेर घाट पर आयल तखन बिहुला अपन सभ हाल ओकरा कहलथिन आ ओकरा सँ अपन स्वामी केँ, अपन पति केँ पुनः जीवित करबा मे मदद मँगलखिन। बिहुलाक सुन्दरता, धैर्य आ साहस देखि धोबिन केँ दया आबि गेल। धोबिन बिहुला केँ संग लए इन्द्रक दरबार पहुँचल। ओतय आनो देवता सभ छलाह। बिहुला सभ देवता केँ अपन वृत्तान्त सुनौलनि आ अपन स्वामी केँ प्राणदान के भीख मँगलखिन। देवतागण बिहुलाक व्यवहार देखि प्रसन्न भऽ गेला आ हुनका सभकेँ दया आबि गेल बिहुला पर। ओ सभ बिसहरा मनसाकेँ बजबौलनि आ चन्दू सौदागरकेँ अपराधकेँ क्षमा कए देबऽ लेल कहलखिन। बिहुलो बिसहराक पैर पकड़ि विनती केलनि आ आँचर पसारि कबुला कएलखिन जे यदि पति सहित हुनकर छबो भैंसुर जीवित उठता, जीवित भऽ जएता तँ ओ अपन ससुरकेँ मना कऽ पूर्ण समारोहक संग बिसहराक पूजा खूब धूमधामसँ करती तथा मृत्यु भुवनमे हुनक खूब प्रचार करतीह। बिसहरि माता प्रसन्न भए सभकेँ जीबि जेबाक वरदान दए देल। इन्द्र महाराज लक्ष्मीधर सहित सातो भाइकेँ यमपुरीसँ बाहर करबाक आज्ञा देलनि। सातो भाइकेँ नव शरीर दए बिहुलाक संग लगा देल गेल। चन्दू सौदागर बेटाके शोकसँ मरनासन्न भए गेल छलाह। देखिनाहरके अभावमे धनो बीत हुनकर सभटा बिहा गेलनि। अकस्मात सातो बेटा संग पुतहुके जखन आयल देखि देखलखिन तऽ हुनका आनन्द विभोर भऽ गेला। हुनकर खुशीके कोनो ठिकाना नहि रहल। ओ बहुत प्रसन्न भेला अपन सातो बेटा आ पुतहुके आबैत देख। हुलसि कऽ सातो बेटा आ पुतहुके गला लगाओल। बिहुलासँ सभ हाल बूझि हुनका आशीर्वादसँ ओत-प्रोत कए देलनि। खूब धूमधामसँ बिसहाराक पूजा कएलनि। सभकेँ हकार आ निमंत्रण देल। बिसहाराकेँ महिमाक गुण-गान हुनक पूजा-प्रचार कएल गेल। अनेको स्थानपर हुनक मन्दिर बनाओल गेल। ओहि दिनसँ मृत्यु भुवनमे बिसहराके पूजा होबय लागल। गाम-गाममे हुनक गहबर बनल आ लोक सभ ढोल बजाय, भीख मांगि बिसहराके गीत गाबि पूजा करय प्रारम्भ कएलक। ताहि दिनसँ मृत्यु भुवनमे बिसहराके पूजा होइए। तऽ ई छल बिहुला आ मनसाके कथा जे समाप्त भेल। आब हम अहाँ सबके दोसर दिनके दोसर कथा कहै छी। बिसहराके जन्मके कथा कहै छी। बिसहराके कथा कहै छी। कथा सुनू। कद्रू नामक स्त्रीसँ कश्यप मुनिके 1000 साप सन्तान भेल आ ओ सम्पूर्ण संसारमे पसरि गेल। ओ सब बड्ड उत्पाती छल। लोक सभकेँ डँसऽ लागल। लोक सभ अनधुन मरऽ लागल हुनका डसलासँ। ई देखि ब्रह्मा बहुत चिन्तित भेला जे यदि साँप एना करत तँ हमर सृष्टिये समाप्त भऽ जायत। ब्रह्मा कश्यप मुनिकेँ एकरासँ त्राणक उपाय करऽ कहलखिन। कश्यप मुनि साँपक विष झाड़बाक मंत्र बनाओल। ओ मनसँ तपस्या कय विषहाराकेँ सृष्टि कयल। तैं ओ मनसा देवी कहाओल। किछु पैघ भेला पर ओ महादेव लग कैलाश चलि गेली। ओतय बहुत तपस्या केला पर महादेव प्रसन्न भए हुनका ज्ञान आ मंत्र देलनि आ पुष्कर क्षेत्र जा कऽ तपस्या करबाक सुझाव देलनि। ओतय 3 युग धरि श्रीकृष्णक तपस्या केला पर ओ सिद्ध भए गेली। एतय ओ सिद्ध योगिनी कहाओल। एखन तक हुनक विवाह नहि भेल छल। तपस्यासँ हुनक देह सुखा कऽ जीर्ण भए गेल तँ हुनक नाम जरत्कारु पड़ि गेल। तखन हुनका जरत्कारुए नामक बूढ़ तपस्वी ब्राह्मणसँ विवाह भेलनि। ताहिसँ हुनका आस्तिक नामक पुत्र भेलनि। राजा जनमेजयक प्रसिद्ध सर्पयज्ञमे अनेक सर्प मरल, किन्तु सभ साँपकेँ आस्तिक मुनि अपन प्रभावसँ बचा लेलनि। आषाढ़के संक्रांति सँ नागपंचमी धरि बिसहरा के पूजा पसीझक पात पर होइत अछि। बिसहरा पूजा केला सँ लोक के धन धान्य के वृद्धि होइत अइ आ साँपक डर नहि रहैए। 12 नाम सँ बिसहरि विख्यात छथि। जगद्गौरी, मनसा, जरत्कारु, वैष्णवी, सिद्धयोगिनी, नागेश्वरी, शैवी, जरत्कारुप्रिया, नागभागिनी, आस्तिक माता, बिसहारा आ महाज्ञानयुता। ई बारहो नाम लैत रहलासँ लोकसभकेँ अपना आ ओकर सन्तानकेँ सर्प-डँसक भय नहि रहि जाइए। किएकि ई बारहो नाम पढ़लासँ, ई बारहो नाम लैत रहलासँ साँप भागि जाइत अइ। तऽ ई छल बिसहराके कथा जे समाप्त भेल। काल्हि आब हम अहाँ सबके फेर तेसर दिनके कथा सुनायब। काल्हि हम अहाँ सबके मंगला गौरीके कथा सुनायब। आन बेर पन्द्रहे दिनके पाबनि छल होइ छलए तऽ कथा बेसी बेसी होइ छलए। एहिबेर पाबनि बहुत दिनके अइ, डेढ़ मासके अइ, ताहि लेल एहिबेर कथा कनि कम कम हैत। लेकिन कथा अहाँ सब ध्यानसँ सुनब एहिबेर, मनसँ सुनब। स्किप नहि करब, पूरा पूरा कथा अहाँ सब सुनब। कथा तऽ ओतबे अइ पन्द्रहे दिनके, लेकिन पाबनि तऽ डेढ़ मासके अइ, तैँ लऽ कऽ हम अहाँ सबके एहिबेर कनि कम कम कथा सुनायब। तऽ चलू आइ हम आब अहाँ सबसँ विदा लऽ रहल छी। काल्हि हम पुनः तेसर दिनके कथा लऽ कऽ हाजिर हैब। हमर कथा अहाँ सब जरूर सुनब आओर हुए तऽ शेयर सेहो कऽ देबै, लाइक सेहो कऽ देबै। धन्यवाद।